की कहै छी, छठि के दिन नजदीक आ गेल छै। दोकानमे जे उधारी खेलक सेहो नहि कोइ दैया। हमर 20,000 रुपैआ ई बुधन लेने है कर्जा, सेहो नहि दऽ रहल यऽ। जाइ छी आइ मांगबै, नहि देतै तऽ मारि फट्टासँ सोझ कऽ देबै, घर घरारी लिखवा लेबै। केना के रहबै? लागैया ओकर घरो आ गेल छै। आइ तऽ हम पाइ मांगने बगैर जेबै नहि। आइ जे होतै, जेना होतै, फरछिया के पाइ लेबे टा करबै हम। एहि ला केला ने गोली से हमरा बंदूक छोड़े पड़े, उहो छोड़बै, लेकिन पाइ लेबे कर। बुधन छै रौ, रौ बुधन। हाँ यौ चाचा। तू अपन बाप के भेज, मक्खन लाल के। ओ बाबू। ए, हाँ, कह ना। जाके कहे कि छठ के बाद अबेला, समझली ही? ठीक है, कह दै छी। आ कहे कि बाबू कहाँ है, तो कहे कि नहीं है। ठीक है, तू घर में चल जा, हम कह हाँ देबै। ठीक है, संभाल ले तू आगे। यौ भैया, हमर बाबूजी घर में नहीं है। घर में नहीं छौ? नहीं यौ। अभी ये तऽ हम आवाज सुनै छलियो। लागैया ई छौड़ा हमरा चूना लगाबे के बोला। एक बेर घर चेक कऽ ले। ई छौड़ा जा किया नहीं रहल छै? कुछ तो हमरा गड़बड़ लग रहल है। हे यौ। हमरा घर चेक कऽ ले दे तू। हे यौ, यौ यौ। रुक रुक। हे, रुक रुक, एना नहीं घर में घुसियो। बुधन के बाप छै रे। हे यौ। यौ। ए मक्खन लाल, देखी यो छौ, यो छौ, निकल तू बाहर। आय कर्जा तऽ हम लेबे करबो, निकल। मालिक, मालिक छी यौ। नुका जाइ छै डर से। दुकान ले छलियै ऊपर में पलंग, हमरा नींद नहीं होय, अगर हम अंदर जाके सुतल छले मच्छर के अंदर डर से। सूते वाला छै ने, बर ने बिछौना। यौ, सब- अंदर सूते वाला छै। सब दिने हम सही सुते छियै, बौआ से पूछ लियौ। हे, कर्जा कहिया देबही? यौ मालिक, कर्जा देबे कर, हमरा कनी दिक्कत नहीं है घर में, समझलियै? छठि के बाद अहाँ लऽ लेब। नहीं, तू आय के नाम कहने छले, हम आय लेबो कर्जा। How did you idiot. बाप फटीचर आ बेटा गामा। अरे बुआ, की कहले रे? कहीं गाली ताली नहीं देले? हाँ। नहीं हो, गाली तो देबे कर लिए, बुझला ना? अच्छा, प्रवचन देली? हाँ। हाँ। रो हम तू कर- बेटा के समझेबा कि नहीं? इंग्लिश जे हमरा पदबै छो, एहन एहन के तेम पात के छोड़ देने छियै। की कहू मालिक, गलती हो जाए छै। अहाँ छठि के बाद पैसा लऽ लेब पूरे सूद हम के आइ साथ। देबो। आइ कतऽ से दू हेबे नहि। जहाँ से रे। यौ भैया। हमर जे पाइ लेला यौ बेटा, भैया, बीस रुकू हजार ना। के ब्लूटूथ, 10,000 के चश्मा आ पालै छौ इंग्लिश, आ हमर मालिक, कर्जा मालिक, देला नहि होइ छौ मालिक, रौ। सुनू ने, सुनू ने मालिक, की कहियौ, जहिया से बथा पैदा भेले हन, देखते कोन कोन फैशन लग, उल्टा चश्मा पहने, टोपी बना आ बाप वाला चड्डी सो पहने के, की कहू? अपने पहने छै हाँ? फटल चिटल आ बेटा के 20,000 के ब्लूटूथ, चश्मा पहिले। मालिक, हमरा 2 महीना के मोल, अहाँ के सूद समय सब लौटा देब पैसा अहाँ के। ऐसे सब नहीं होतो। तोर बुढ़ापा देख के आ तोर बिगड़ल बेटा के देख के हम 1 महीना के मोहलत दै छियो। 1 महीना में हमर पाई दऽ देबी ना? कोशिश करो, दऽ देब, कोशिश करो। कोशिश ना, लेबे टा करबो, नहीं तो ओहि दिन भाड़ा पर गोली आ बंदूक लऽ के एबो आ बंदूक पर गोली चलेबो। दऽ नहीं देब, दऽ दी है ओहि दिन। ठीक है, नहीं ठीक तऽ हम है। भारत में रहै छियो आ हिंदुस्तान से बंदूक मंगेबो। जाइ छियो। चिटपुटी वाला बंदूक यौ? जाइ छियो। हाँ, बउआ के दे दे चिटपुटी वाला बंदूक, हमरो पास छै। अरे ओकरा तू एते गाली क्या देली रे? नहीं समझे लेता हूँ ना। यौ, देखने छलियै, कर्जा है तऽ एना बात करते यौ। बुझे छले कर्जा वाला से कनी ऊपर से कर्जो लेने सीना तान के बाद से थोड़ी होए कान। बात तू समझे नहीं छी। अभी मार मार खिया देते तब की करते रहा? तोरा तोरा बाप के तोरो मारतो गोरा है। अच्छा, ये बात है। ई सब लफा लक्ष्मण लफा अंदर वाला आदत छोड़, काम धाम पर कर, कर्जा चुकबे के बहुत कर्जा हो गेले हन। अबरी छठ के नाते से सोचे छियै। हम तोरा से वादा कर रहल छिया, आइ से हम लफुआगिरी बंद। चश्मा के फेंक दिया छप्पर पे। अब देखा, ई सब हथेलिया, हम जा रहल छियै अब विदेश। अरे कमे भी तब ने तोरा बियाह हो तो धूमधाम से। ओ बियाह के तो तू बात पहले छोड़ा, पहले हम उ कर्जा ला के 20,000, 25,000 के 5,000 जा दिए देवे हम 1 महीना के अंदर अंदर। देखा तू, अभी हम कपड़ा पेरे जाए छियै, अब विदेश के रवाना जा रहल छियै। पैसा भेजवा, एहिमे से- आबे बेर में सामान पूरे भर के बा। ठीक है बुआ। छोड़ा पेड़ ना लाग निकल के जाए में गोरो नहीं लागलक, कर्जा खा ले छियै। उ छठो के दिन जाए बाहर काम करेला, अकेले चिट्टाम के ना उठेबे।